सब्सक्राइब करू विजय एंटरटेनमेंट चैनल के आ घंटी के निशान के जरूर दबाउ हमरा सभक वीडियो सबसँ पहिले देखबाक लेल। नमस्कार मित्र लोकनि, हम छी अहाँ सभक विकास झा। और ई लॉकडाउनमे जेनाकि अपने सब गोटे घरमे बैसल छी अखन, और हम किछु ने किछु अहाँ सबके मनोरंजनके लेल प्रस्तुत करैत एलहुँ हँ अखन तक। कहियो किछु कहियो किछु अलग अलग तरहक गीत, लेकिन अजुका जे गीत अइ ई कनि भावुक गीत अइ। अखन लॉकडाउनके वजहसँ अहाँ देखैत हेबै जे दिहाड़ी मजदूर सब अपना अपना घर जाइके लेल छटपटा रहल छथि और कोशिश कऽ रहल छथि कि जल्दीसँ जल्दी पहुँची, ताहि लए समस्या सेहो भऽ रहल छै। लेकिन हुनकर मजबूरी छनि, ओ बेचारा दिहाड़ी मजदूर की करतै, जकरा एतऽ रहऽके व्यवस्था नहि छै, काज बन्द भऽ गेलै, तऽ ओ कोशिश करतै जे अपन घरमे पहुँच जाय, लेकिन साधन कोनो नहि छै। पैरे विदा भऽ रहल छै लोकसब, अहाँ सब देखैत हेबै सोशल मीडिया पर या टी वी मे समाचार सबमे। तऽ अहिनामे एकटा गरीब, एकटा मजदूर, एकटा किसान छै, ओकरा बुझल छै जखन दुर्गा पूजा, चैती दुर्गा पूजा चलि रहल छै, तऽ ओ बेचारा परेशान भऽ गेलैए। चूँकि कोरामे बच्चो छै, कनिया छै, पूरा परिवार सङ्गे लोक जा रहल छै, तऽ ओ अपन बच्चाके जे भोजन देतै तकर तक व्यवस्था नहि छै, किएकि रास्तामे अगर पुलिस देख लै छै तऽ ओहो बेचारा पर डंडा चलबै छै, कोनो व्यवस्था नहि छै। तऽ ओ व्यथित भऽ कऽ मैयासँ कहि रहल छै, आ ओ की कहि रहल छै ओहि गीतमे प्रस्तुत अइ। तऽ गीत एना छै। मैया गे मैया दुर्गा मैया, मैया गे मैया दुर्गा मैया, हम मजदूर किसान, हम मजदूर किसान, हमर बेटा भूखले सुतै हो राम, हमर बेटा भूखले सुतै हो राम। मैया गे मैया दुर्गा मैया, मैया गे मैया दुर्गा मैया, हम मजदूर किसान, हम मजदूर किसान, हमर बेटा भूखले सुतै हो राम, हमर बेटा भूखले सुतै हो राम। मैया गे मैया दुर्गा मैया, खेत हम जोते जोते अन्न उपजाबै छी, खेत हम जोते जोते अन्न उपजाबै छी, अन्नसँ भरल गोदाम, अन्नसँ भरल गोदाम, हमर बेटा भूखले सुतै हो राम, हमर बेटा भूखले सुतै हो राम। मैया गे मैया दुर्गा मैया, मैया गे मैया दुर्गा मैया, रुई हम धुन धुन कपड़ा बनाबै छी, रुई हम धुन धुन कपड़ा बनाबै छी, कपड़ासँ भरल दोकान, कपड़ासँ भरल दोकान, हमर बेटा नंगटे घूमै हो राम, हमर बेटा नंगटे घूमै हो राम। मैया गे मैया दुर्गा मैया, मैया गे मैया दुर्गा मैया, ईंटा हम पाथि पाथि घर बनाबै छी, ईंटा हम पाथि पाथि घर बनाबै छी, महला दू महला मकान, महला दू महला मकान, कि हमर बेटा टुकुर टुकुर ताकै आसमान, कि हमर बेटा टुकुर टुकुर ताकै आसमान। मैया गे मैया दुर्गा मैया, मैया गे मैया दुर्गा मैया, हम मजदूर किसान, हम मजदूर किसान, हमर बेटा भूखले सुतै हो राम, हमर बेटा भूखले सुतै हो राम, हमर बेटा भूखले सुतै हो राम। धन्यवाद जे सब अखन तक वीडियो देख चुकल छी हुनका विशेष धन्यवाद, आभार। और आइ हम यह कह चाहब जे अपना अगल बगल में जँ केओ भूखल व्यक्ति भेटै या केओ परेशान व्यक्ति छै जकरा भोजन नहि भेट रहल छै, तऽ कोशिश करू अपना स्तरसँ जे ओकरा भोजन भेट जाय। और अगर अहाँ सुरक्षाके जे साधन छै ओकरा पालन करैत अगर हुनका भोजन दै छियनि जाकऽ, तऽ कोनो जरूरी नहि छै जे बाहर निकललासँ सिर्फ वायरस अहाँके संक्रमित कऽ देत, एहन बात नहि छै। जँ ग्लव्स लगाकऽ, मास्क लगाकऽ, ई जे आर सुरक्षाके साधन छै ओकर पालन कऽ कऽ अहाँ जाइ छी, एकटा भूखलके भोजन दै छियै, तऽ ई बहुत पैघ बात छै। तऽ ध्यान राखब, अपन परिवारके सेहो ध्यान राखब, आओर परिवारके सङ्गे ओ व्यक्ति जे रोडपर छै जकरा भोजन नहि भेट रहल छै ओकर सहायता सेहो करबै। आजुक वीडियोके जे हमर उद्देश्य छलै बनेबाक से इएह छलै। हमहूँ अपना स्तरसँ कोशिश करब, अहूँ सब करू। बहुत बहुत धन्यवाद। सब परिवार स्वस्थ रही यह कामना करै छी। जय दुर्गा मैया।